दही बड़ा अहाँ जे हमरा हाथमे देख रहल छी, बिल्कुल ओ दही बड़ा ही छै। आओर लोक कहै छै होलिये पर दही बड़ा बनायल जाइ छै, लेकिन हम कहै छी बिल्कुल गलत छै। जखन मोन हुए बना कऽ खा लिअ। आओर हम आइ बना रहल छी मूँग दालिके दही बड़ा। मूँग दालिके 3-4 घंटा पहिले फुला देने छलियै यऽ, आओर फुललाके बाद दालिके पीस लेलहुँ हँ मिक्सरमे। एकदम दरदरा नहि पिसलहुँ हँ, बस जे छै से मीडियम पिसलहुँ हँ, नहि दरदरा नहि पतला। तकर बाद कनिक एक चुटकी खायवला सोडा आओर नमक स्वादके लेल, किएक तऽ नमक जरूरी छै। आओर 10सँ 15 मिनट खूब फेटऽके छै चम्मचके सहायतासँ। अहाँके मोन हुए तऽ एकरा हाथोसँ फेट सकै छी। बस ओकरा 10 मिनट छोड़ि देबै। इम्हर एकटा बर्तनमे गरम पानि कऽ लेब, ओहिमे 1 चम्मच नून खसा कऽ कातमे राखि लेब, आओर इम्हर लोहियामे सोया रिफाइन तेलमे जे छै से बड़ाके तरनाइ चालू कऽ देब। जहने बड़ा फेटा जाइ छै ने, बड़ाके जे पेस्ट छै से देखियौ केहन फूलल फूलल बड़ी बनै छै। देखायमे बुझऽमे आबि जायत जे दही बड़ाके बड़ी ने बहुत नीक बनऽवला छै। आओर दही बड़ाके स्वाद दुएटा पर डिपेंड करै छै, एकटा बड़ी कते नीक बनल है, दोसर दही कते फ्रेश है। आओर दही हम रातिमे जमा देने छलियै, किएक तऽ हमरा घरमे इमली जहन 2 दिन पहिले आयल रहै तऽ हम तखने दिमागमे बना लेने रही कि एहि बाजी तऽ दही बड़ा बनाकऽ खेबे टा करब। तऽ हैया देखियौ, बड़ा छना गेल है। छना कऽ 10 मिनट जे छै से पहिले एकरा ठण्डा हुअ देबै। जहन ठण्डा भऽ जेतै तहन एकरा हम गरम पानिमे डालबै। ताबे तक दहीके पेस्ट तैयार करै छी। फ्रेश दहीमे 1 चम्मच चीनी, काला नमक आओर चाट मसाला दऽ कऽ एकरा मिक्स मिक्स कऽ कऽ मिला लेब। मिला कऽ ई घोल तैयार भऽ गेलै। एहिमे आब दही बड़ा जे छै से डुबकी लगाबऽला। बस दही बड़ाके बड़ाके हमरा सबके पानि निचोड़ऽके तऽ देखियौ, खूब बेसी मसलि कऽ नहि, हल्का हाथसँ दबा कऽ, लेकिन पूरा पानि निकालि लेबऽके बड़ामे सँ, किएक तऽ दहीमे जा आब डालऽके छै ने अपना सबके बड़ा दही बड़ाके लेल। आओर बहुत बेसी नहि छलै। अगर अहाँके पास बेसी हुए तऽ सुखायलो बड़ाके अहाँ कात कऽ कऽ राखि सकै छी, जखन मोन हुए गरम पानि कऽ कऽ ओहिमे दऽ देबै। लेकिन हम लिमिटेडे बनेने रही आओर साँझसँ लऽ कऽ भोर तकमे खतम। देखियौ, हैया छै दही बड़ाके जे दहीके घोल अछि से ओहिमे सभटा बड़ाके धऽ देलियै। आओर आब देखियौ, देखाबै छी जे बड़ा कते स्पंज बनल छै। छुरीसँ काटि कऽ एकदम स्पंजी मजेदार छै ने? बस एक चुटकी सोडा देने छलियै ने तऽ आओर नीक भऽ गेलै, आओर फेनल खूब नीकसँ छलैए। चलू, आब लगा लै छी दही बड़ाके लेल अपना सब प्लेट। तऽ देखियौ, दही बड़ा लेल 2टा कटोरीमे हम निकालि रहल छी। आओर हम दही बड़ाके बड़ा केना जहन लगाबऽ लागै छी तऽ ओकरा 2-3 पीस कऽ दै छी। ओहिसँ खायमे आसानी होइ छै आओर स्वाद भी पूरा मसालाके अन्दर चलि जाइ छै। ऊपरसँ खूब रास दही धऽ कऽ हरियर चटनी, धनिया पत्ता, इमली, टमाटरके बनेलहुँ हेँ प्लेन। ओकर बादमे इमलीके चटनी, बस इमलीके पल्प, चीनी या गुड़ दऽ कऽ खौला कऽ, नून, हर कनि मिरचाइ दऽ कऽ, तकर बाद ऊपरसँ हल्का सा नमक आओर चाट मसाला, मिर्ची पाउडर आओर सबसँ इम्पोर्टेंट चीज छै बुना जीरा पाउडर, ओ दऽ कऽ सर्व कऽ लेलहुँ हेँ। ई दही बड़ा जतबे फ्रेश ततबे खायमे एतेक नीक लागै छै से की कहू हम अहाँ सबके। तऽ देखियौ, बस कनि झुरी भाजा दऽ कऽ, यानि कि कोनो भी कनि भुजिया दऽ कऽ सर्व कऽ लिअ। केहन लागल वीडियो, कमेंटमे जरूर कहब। जय मिथिला, बाय।